नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरुआत में हेडलाइंस। सप्तरी में ट्रैक्टर से पिचा कर एक बालिका की मृत्यु। प्रदेश नंबर 2 प्रदेश सभा अजुका बैसार में कांग्रेसक अवरोध, बैठक स्थगित। समितिक सभापति सबक शपथ ग्रहण संपन्न। 20 दिन भीतरे जनकपुर धाम विमानस्थल से रात्रि उड़ान सेवा शुरू हेबाक प्रमुख जिला अधिकारी के दावी। भारत के जम्मू कश्मीर पुलवामा में बृहस्पति दिन भेल हमला प्रति कांग्रेसक सभापति देउवा से दुख व्यक्त। जनकपुर धाम में दीप प्रज्वलन कर शहीद प्रति श्रद्धांजलि। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप से राष्ट्रीय संकटकाल घोषणा। नाइजीरिया में अंधाधुंध गोली प्रहार से 66 गोले की मृत्यु। आप समाचार विस्तार से। साइकिल चढ़ बाजार this गेल एक बचिया के ट्रैक्टर से पिचा कर जान गेल। राजविराज नगरपालिका एक निवासी 11 वर्षक अंजलि गिरी के ट्रैक्टर से पिचा कर जान गेल। हुनक इलाज क्रम में आइ भोरे विराटनगर स्थित गोल्डन अस्पताल में मृत्यु भेल। प्रहरी के अनुसार काज विशेष काल्हि साँझ घर से साइकिल चढ़ कर निकलल गिरी के घर नजदीक पिररिया सड़खंड के पुल में तीव्र गति में आबि रहल 101 5539 नंबर के ट्रैक्टर ठक्कर देने छल। ठक्कर बाद गंभीर घायल भेल हुनका तत्काले स्थानीय गजेन्द्र नारायण सिंह अंचल अस्पताल पहुंचाओल गेल छल। स्थानीय वासी ट्रैक्टर ठक्कर देला बाद घायल भेल बच्चिया के चालक गाड़ी बैक क पीच क मारने दावी केलक अछि। अवस्था बहुत नाजुक रहला से प्रारंभिक इलाज लगले एम्बुलेंसक व्यवस्था क हुनका और इलाजक लेल विराटनगर स्थित गोल्डन अस्पताल भेजल गेल। अस्पताल प्रहरी बीट के हवलदार रामशंकर यादव बतौलनि। ठक्कर देने ट्रैक्टर आ ओहि वार्ड निवासी चालक सुशील यादव के नियंत्रण में लऽ आवश्यक अनुसंधान भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जनौलक अछि। नेपाली कांग्रेसक अवरोधक कारण आइ के प्रदेश सभा बैसार स्थगित भेल अछि। प्रतिपक्षी दल कांग्रेस बीपी उद्यान के नाम में रहल जमीन प्रदेश सरकार कब्जा करऽ चाहने कहैत प्रदेश सभा 2 के बैसार अवरुद्ध केलक अछि। कांग्रेसक विरोध बाद बैसार स्थगित भेल अछि। मानिस तपाईँको कुरा संसारले सुनिसक्नु भएको छ। उहाँले पक्कै यस सम्बन्धमा विचार गर्नुहुन्छ। यसको छिनोफानो नहुन्जेलसम्म यो सभा स्थगित रहन्छ। आइ बैसार शुरू होबऽ लगले कांग्रेसक प्रमुख सचेतक उपेंद्र कुशवाहा 2049 साल में विश्वेश्वर प्रसाद कोइराला के नाम में उद्यान संचालन कर वीरगंज में देल गेल जमीन प्रदेश सरकार शहीद स्मृति पार्क निर्माण करबाक नाम में कब्जा कर चाहने आरोप लगौलनि। ओ एहि के छिनोफानो नहि होबऽ धरि बैसार स्थगित कर मांग केलनि। वीरगंजका तत्कालीन मेयर माधवलाल श्रेष्ठ जीको समयमा श्रम तथा यातायात मन्त्रालय र वीरगञ्ज नगरपालिकाका बीच एउटा सम्झौता भएको थियो बीपी उद्यान निर्माण गर्ने काठमाडौँको लागि। त्यो सम्झौतामा सभामुख महोदय बजाप्ता त्यहाँ निर्णय भएको छ, उल्लेख भएको छ। माननीय सदस्यहरू, आज आफ्नो मोबाइलको स्विच अफ गर्नुहोस् या साइलेन्टमा राख्नुहोस्। माननीय सभामुख महोदय, उक्त बीपी उद्यान निर्माणको लागि तत्कालीन समयमा सम्झौता भएको थियो। जुन सम्झौतामा उल्लेख छ 10 करोड रुपियाँमा बीपी उद्यान निर्माणको लागि सम्झौता भएको थियो। त्यो सम्झौतापछि तत्कालीन मेयर विमल श्रीवास्तवको समयमा पनि त्यो बेला माधवलालजीको समयमा 5 करोड रुपियाँ भुक्तानी भयो र पछि विमल श्रीवास्तवजीको समयमा पनि बाँकी रहेको 5 लाख रकम भुक्तानी भइसकेको अवस्था छ। तकर बाद कांग्रेसक प्रदेश सभा सदस्य उठि कऽ विरोध केला बाद सभामुख सरोज कुमार यादव फागुन 15 गते धरि के लेल बैसार स्थगित केलनि। बीपी उद्यानक लेल छुट्यौने 10 बीघा जमीन में माघ 16 गते प्रदेश 2 मुख्यमंत्री मोहम्मद लाल बाबू राउत शहीद स्मृति पार्क शिलान्यास केने छलाह। प्रदेश सरकार ई जमीन वीरगंज महानगरपालिका के नाम में रहल आ ओहिठाम शहीद स्मृति पार्क निर्माण कर इजाजत देने दावी करैत आयल अछि। तहिना बैसार में प्रतिपक्षी कांग्रेसक प्रदेश सभा सदस्य अंतर्गत सार्वजनिक लेखा समिति सभापति निर्वाचन के लेल मनोनयन दर्ता में नेकपा के दिस से किरते हस्ताक्षर भेल कहैत आयल बात के जांच बुझ कऽ किरते करऽवला के कार्यवाही करऽ मांग केलक अछि। आजुक बैसार में मुख्यमंत्री लाल बाबू राउत प्रदेश लोक सेवा आयोग के काज कर्तव्य अधिकारक संबंध में व्यवस्था कर बनल विधेयक 2075 प्रस्तुत कर अनुमति मंगबाक आ तकर बाद विधेयक सभा में प्रस्तुत करबाक कार्यसूची रहल छल। करीब एक वर्ष बाद चयन भेल प्रदेश सभा अंतर्गत के समिति सभापति सभक शपथ ग्रहण संपन्न भेल अछि। प्रदेश सभा सचिवालय में आई सभामुख सरोज कुमार यादव समिति के सभापति सबके पद तथा गोपनीयता के शपथ ग्रहण करौलनि। शुक्रदिन 6टा समिति के सभापति निर्विरोध निर्वाचित भेल छल। विकास समिति के सभापति में संघीय समाजवादी फोरमक शेख अबुल कलाम आजाद, प्रदेश मामिला समिति के सभापति में संघीय समाजवादी फोरम के अशोक कुमार यादव, अर्थ तथा योजना समिति के सभापति में राजपाक मनीष सुमन, महिला बाल बालिका तथा सामाजिक न्याय समिति के सभापति में राजपाक जैनुल रायन, कृषि तथा भूमि व्यवस्थापन समिति के सभापति में नेपाली कांग्रेसक वीरेंद्र प्रसाद सिंह आ प्राकृतिक स्रोत तथा वातावरण समिति के सभापति में नेकपाक रामचंद्र मंडल निर्विरोध निर्वाचित भेल अछि। प्रदेश सभा अंतर्गत रहल 7 समिति मध्ये नेकपा के भाग में पड़ल सार्वजनिक लेखा समिति के मात्र सभापति चयन होबय बाकी रहल अछि। धनुषाक प्रमुख जिलाधिकारी प्रदीप राज कड़ेल जनकपुर धाम विमानस्थल में 20 दिन भीतर में रात्रि उड़ान सेवा सुचारू हेबाक बतौलनि अछि। आइ जनकपुर धाम में धनुषा चेंबर ऑफ कॉमर्स के कार्यालय समुद्घाटन कार्यक्रम के संबोधन करैत प्रमुख जिलाधिकारी कड़ेल जनकपुर धामक विमानस्थल से 20 दिन भीतर में रात्रि उड़ान सेवा सुचारू हेबाक जानकारी करौलनि। सब काटे के लेल हमने सब निर्णय क लेल छी। से काटे के काम संभवतः 12 नंबर वडा के वडा अध्यक्ष भी रहलन उस समय में वो काम होए। महेंद्र नगर से टैंकर से ढुवानी क के हवाई ईंधन ले आवे के ला भी हमने सब निर्णय करल छी कई विकल्प में, लेकिन एयरपोर्ट में ही अभी एक टैंकर राखे के लेल काम भ रहल छै। तब करीब 15-20 एहि के लेल ओ गृह कार्य भ रहल सेहो बतौलनि। जनकपुर धाम में बढ़ैत गेल घर भाड़ा व्यापारी के समस्या भेल कहैत धनुषा चैम्बर ऑफ कॉमर्स जकाँ संस्था सब अग्रसर नहि भेला पर एहि के नियंत्रण कर अपने अग्रसर हेबाक आ घर भाड़ा नियंत्रण कर भाड़ा के मूल्य तोकबाक बतौलनि। तहिना कार्यक्रम में धनुषा चैम्बर ऑफ कॉमर्स के सलाहकार वैद्यनाथ प्रसाद शाह बीतल मधेश आंदोलन तथा नगर भीतर भ रहल सड़क विस्तारक काज से जनकपुर धामक व्यापार घाटा में रहल आ व्यापारी लेबाक कर्जा ऊपर बैंक ब्याज दर बढ़ौने कहैत एहिठामक व्यापारी दुब्बर समस्या में पड़ल बतौलनि। वो कहलथिन कि व्यापारी के एहि जगह पर जे है बहुत स्थिति खराब है और ओहिके नीक करे के साथ साथ एहि समाज में जे बहुत ज्यादा गरीब वर्ग सब भी है उनका भी समय समय पर जे सहयोग करे पड़ते, हमहूँ सब मिल करके वो भी सहयोग करबै। और आबे वाला दिन में अभी बुझाइ एको साल नहीं भेलै और एक साल नहीं होते भी 3-4 गो एहन प्रोग्राम भऽ गेलै जे सैकड़ा के सैकड़ा गरीब असहाय सबके लेल जैसे बहुत कुछ भला के भी काज भेलैया। बचिया सबके जेना समीर सरवाल के पढ़ा के भी समस्या जहाँ होइ छलै वहाँ पर समीरो सरवाल सब देल गेलैया। ई एगो अपने के सामाजिक क्षेत्र में भी जे काज कर रहल छै बहुत प्रशंसा योग्य काज छै। आइ लगभग 4 महीना पहले हम शपथ ग्रहण लेले रही और एगो बात के हम जो जानकारी की करावेला चाहे थी। विभिन्न वक्ता सब की कहलखिन जे धनुषा चैम्बर के ऑफिस खुली। धनुषा चैम्बर ऑफ कॉमर्स की विस्तार नेपाल चैम्बर ऑफ कॉमर्स 2007 साल में स्थापना भेल है और वो विभिन्न जिला में देश के संपूर्ण भाग में आई के दिन में Dhanusha chamber Nepal chamber of commerce एक शाखा अपन विस्तार करके ई ऑफिस खुलले, शाखा विस्तार भेल से बुझि देबे के लेल हम अनुरोध करै छी। एहि अवसर में धनुषा चैम्बर ऑफ कॉमर्स गरीब तथा विपन्न परिवार सबके झूल सेहो वितरण केने छल। धनुषा चैम्बर ऑफ कॉमर्स के अध्यक्ष विजय कुमार शाह के अनुसार 101 घर परिवार के झूल वितरण कयल गेल अछि। कॉमर्सक पूर्व अध्यक्ष ओम प्रकाश शाह, जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड 5 के अध्यक्ष मनोज शाह, चैम्बर के सलाहकार इंजीनियर प्रकाश चंद्र शाह, लाल बाबू शाह, सत्यनारायण शाह लगायत के उपस्थिति रहल छल। नेपाली कांग्रेस सभापति शेरबहादुर देउवा भारत के जम्मू कश्मीर पुलवामा में बृहस्पति दिन भेल हमला प्रति दुख व्यक्त कयलनि अछि। बृहस्पति दिन कश्मीर में केंद्रीय रिजर्व पुलिस क्लब सैनिक सवार गाड़ी में आत्मघाती हमला में पड़ि कमती में 40 गोटे के जान गुमौने छल। देउवा घटना के घोर निंदा आ भर्त्सना करैत अपने आ अपन पार्टी के दिस सरकार आ भारतीय जनता प्रति सहानुभूति प्रकट कयलनि। ओ धैर्य के संग आगा बढ़ भारतीय सरकार आ जनता के आग्रह कयलनि। देउवा आतंककारी घटना सभक पुनरावृत्ति होबऽ अत्यंत दुखद भेल कहैत घटना में पड़ि कऽ जान गुमाउने सब सैनिक प्रति श्रद्धांजलि अर्पण करैत घायल सभक शीघ्र स्वास्थ्य लाभक कामना कयलनि अछि। भारतक कश्मीर में सरकारी सुरक्षा फौज के लक्षित क बृहस्पति दिन केने आक्रमण पर क शहादत प्राप्त केने शहीद सब प्रति जनकपुर धाम में श्रद्धांजलि अर्पण कयल गेल अछि। एहि घटना में 42 गोटे भारतीय सुरक्षाकर्मी के मृत्यु भेल छल। राजपा नेपालक राष्ट्रीय विद्यार्थी संघ आइ साँझ जनकपुर धामक रामानंद चौक में दीप प्रज्वलन क घटना में जान गुमाउने शहीद सब प्रति श्रद्धांजलि अर्पण केलक अछि। अपन समाचार में एखन व्यावसायिक विश्राम। विश्रामक बाद भगवान बुद्ध नेपाल में जन्मलो पर सरकारक कमी कमजोरी के कारण हुनका विचारक व्यापक प्रचार प्रसार होबय नहीं सकल। राष्ट्रीय मूलवासी महासंघ नेपालक निष्कर्ष। बाराक प्रमुख जिलाधिकारी आ सशस्त्र प्रहरी उपरीक्षक के सवारी दुर्घटना रहस्य में भेल कहैत परिवारजन से छानबीनक मांग। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप से राष्ट्रीय संकटकाल घोषणा। नाइजीरिया में अंधाधुंध गोली प्रहार से 66 गोटे के मृत्यु। विश्रामक बाद आप समाचारक बाकी के प्रसंग। रामरत्न स्मृति प्रतिष्ठान धनुषा भथियन शाखा जनकपुरधाम स्थित सदगुरु कबीर बालाश्रम के खाद्यान्न सामग्री सहयोग केलक अछि। बालाश्रम में धनुषाक प्रमुख जिलाधिकारी प्रदीप राज कड़ेल सहित पहुंचल प्रतिष्ठानक टोली बालाश्रम के बच्चा सभक लालन पालन में किछु सहयोग हैत उद्देश्य के संग खाद्यान्न सामग्री उपलब्ध करौलक अछि। भगवान बुद्ध नेपाल में जन्मलो पर सरकार कमी कमजोरी के कारण हुनक विचारक व्यापक प्रचार प्रसार कर नहीं सकल निष्कर्ष राष्ट्रीय मूलवासी महासंघ नेपाल निकाललक अछि। जनकपुर में आयोजित बुद्ध अंतर्राष्ट्रीय प्रथम सम्मेलन पूर्व योजना तर्जुमा बैसार में मूलवासी संघ में आबद्ध व्यक्ति सब एहन निष्कर्ष निकाललक अछि। बैसार में सहभागी भारत बिहार प्रदेश प्रभारी दिनेश यादव बुद्ध के विचारक विषय में भारत में व्यापक प्रचार प्रसार केलो पर जन्मस्थल नेपाल में एहन भेल नहीं देखल बतौलनि। ओ बुद्ध के विचार के प्रचार प्रसार करऽ में नेपाल सरकार व्यापकता आन पड़ल सेहो बतौलनि। मूलवासी महासंघ के महासचिव विजय शाह बुद्ध के विचार प्रचार प्रसार के लेल अपना सब सरकार के दबाव देबाक बतौलनि अछि। Medical laboratory association of Nepal Melan के गंडकी प्रदेश आ प्रदेश नंबर 2 के अंतर प्रदेश समन्वयात्मक चियापान तथा परामर्श कार्यक्रम जनकपुर धाम में संपन्न भेल अछि। मेलान प्रदेश नंबर 2 के आयोजना भेल कार्यक्रम में मेडिकल लैबोरेटरी के गुणस्तर के सुधार के हक अधिकार आ विभिन्न विषय में परामर्श भेल। मेलान प्रदेश नंबर 2 के अध्यक्ष सुरेश शर्मा बतौलनि। हामी शुद्धिकरण गर्दै चाहिँ आउँछौँ अनि हामीलाई पनि झुक्याएर हाम्रै प्रदेशक मेलानक पदाधिकारी सबक सहभागिता रहल एहि कार्यक्रम में ओ सब भोगने समस्या आ समाधानक विषय में अपन अपन विचार रखने छल। Lions club of Janakpur Janakpur धामक 2 दिवसीय निःशुल्क स्वास्थ्य शिविर संपन्न भेल अछि। Janaki medical college city hospital Janakpur धामक सहकार्य में फागुन 3 आ 4 गते भेल 2 दिवसीय शिविर में मधुमेह, थायराइड तथा हार्मोन संबंधी रोग सभक निःशुल्क इलाज कयल गेल लायंस क्लब ऑफ जनकपुर जनौलक अछि। शिविर में ललितपुर स्थित काठमांडू के diabetes and thyroid centre private limited आ अलका अस्पताल प्रणाली के प्राविधिक सहयोग में रहल छल। बारा के प्रमुख जिलाधिकारी आ सशस्त्र प्रहरी उपरीक्षक के सवारी दुर्घटना रहस्य में भेल कहैत परिवारजन छानबीन के मांग केलक अछि। प्रमुख जिलाधिकारी गणेश भट्टराई के भाई नरेश भट्टराई काठमांडू में पत्रकार सम्मेलन करैत ई घटना नियोजित भेल आशंका करऽ के ठाम प्रशस्त देखल गेला से छानबीन के मांग करऽ पड़ल बतौलनि। माघ 12 गते बारा के नीरजगढ़ में आयोजित कार्यक्रम में भाग लऽ कऽ कलैया जाइत काल पूर्व पश्चिम राजमार्ग के पसहा पुल समीप प्रमुख जिलाधिकारी गणेश भट्टराई आ सशस्त्र प्रहरी उपरीक्षक बलराम पोखरेल चढ़ल जीप दुर्घटना भेल छल। प्रमुख जिलाधिकारी सवारी चालक जगतनारायण राउत कुर्मी नियोजित रूप में ई दुर्घटना करा कऽ हत्या कयल गेल कहैत पोखरेल आ भट्टराई के परिवारजन किटानी जाहिर दैत छानबीन के मांग केलक अछि। पत्रकार सम्मेलन में भाई नरेश भट्टराई घटना के प्रकृति देखला पर नियोजित रूप में घटल कहल गेल ओहि ऊपर एकटा सामान्य चालक के बचेबाक लेल बहाल वाला सचिव से पूर्व सचिव धरि नेपाल सरकारक उच्च पदस्थ पदाधिकारी सब लगला बाद हमरा सबके शंका करब बाध्य भेल बतौलनि अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बैंक सबके उत्पादनमूलक क्षेत्र में लगानी कर ब्याज दर में लचीलापन देखाबऽ आग्रह कयलनि अछि। नेपाल उद्योग वाणिज्य महासंघ के प्रतिनिधि सभक ध्यान आकर्षण पत्र बुझैत प्रधानमंत्री ओली बैंक सबके ब्याज दर में लचीलापन देखाबऽ आग्रह कयलनि। उत्पादनमूलक व्यवसाय रोजगारी के अवसर सृजना करबाक, आत्मनिर्भर आ निर्यातजन्य उद्योग सब समग्र में देश के सहयोग देबाक भेलासँ ब्याज दर में लचीला भऽ कऽ लगानी के वातावरण बनाबऽ प्रधानमंत्री ओली बैंक सबके आग्रह कयलनि। महासंघक टोली बैंक तथा वित्तीय संस्था देबयवला कर्जा के ब्याज दर के कारण निजी क्षेत्र के पड़ल समस्या समाधानक लेल नेपाल सरकार हस्तक्षेप कऽ कऽ समस्या सम्बोधन कर आग्रह कयलनि। उद्यमशीलतातर्फ जान्छ, उद्योगतर्फ जान्छ, ससाना उद्योगतर्फ जान्छ, व्यवसायतर्फ जान्छ र धेरै ठुलो सङ्ख्यालाई यसले प्रभावित गर्छ र यसमा धेरै ठुलो ऋण पनि कमै मात्रै हुन्छ। ठुलो पैमानामा ऋण जान्छ तर ससानो मात्रामा धेरै वितरणमा जान्छ, धेरै ऋण छरिएर गएको हुन्छ तर ससानो मात्रामा गएको हुन्छ। थोरै मात्रै अलिक ठुला खालका कृषि उद्यमहरू या त्यस्ता फर्महरू त्यस्ताहरूमा अलिक ज्यादा मात्रामा कमै जान्छ। त्यस कारण बढ्ता सस्तो पर्ने देशमा। उद्योगी व्यवसायी के बात सुनला बाद प्रधानमंत्री ओली व्यवसायी सबके ऊपर उपराग के विषय में बैंक सब बात कर आ एहि के नियमन कर अर्थमंत्री आ राष्ट्र बैंक के गवर्नर के देलन। उद्यमी व्यवसायी र बैंकिङ एवं वित्तीय र बिमा समेत राखेर सिन्डिकेट छ भने तोड्ने। प्रधानमंत्री ओली सरकार सब क्षेत्र के एकाधिकार तोड़बाक खुला प्रतिस्पर्धा के वातावरण बनेबाक प्रतिबद्धता व्यक्त कयलनि। सरकार उद्योगी व्यवसायी के समस्या समाधान कर सकारात्मक रहल प्रधानमंत्री ओली कहब अछि। अपन समाचार में फेर से व्यावसायिक विश्राम। विश्रामक बाद महोत्तरी जिला के समन्वय समिति टोली से 5टा क्रसर व्यवसायी के उद्योग बंद कर पत्र काटल गेल। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप से राष्ट्रीय संकटकाल घोषणा। नाइजीरिया में अंधाधुंध गोली प्रहार से 66 गोटे के मृत्यु। विश्रामक बाद समाचार में फिर से स्वागत है। अब बाकी के प्रसंग। नेपाल सोनार समाज सेवा समिति राजविराज आई अपन दोसर वार्षिक साधारण सभा विभिन्न प्रस्ताव पारित करैत सम्पन्न केलक अछि। साधारण सभा के क्रम में समाज उत्थान में योगदान पहुंचौने बापत कार्यक्रम में प्रमुख अतिथि बनौने राजविराज 3 निवासी भरत प्रसाद शाह सोनार के सम्मान पत्र आ दोसला ओढ़ाकर सम्मान सेहो कयल गेल अछि। नगर समिति के अध्यक्ष सुरेंद्र कुमार स्वर्णकार के अध्यक्षता में आयोजित उद्घाटन समारोह में कोषाध्यक्ष महेश्वर प्रसाद शाह आय व्यय विवरण प्रस्तुत केने छलाह। महानगरीय प्रहरी प्रभाग नागढुंगा अवैध नशीला दवाई सहित 3 गोटे के पकड़लक अछि। राजधानी के मुख्य नाका नागढुंगा में अलग अलग चेक जांच के क्रम में विभिन्न परिमाण में नशीला दवाई सहित ओकरा सबके पकड़ायल अछि। महानगरीय प्रहरी परिसर काठमांडू के प्रवक्ता प्रहरी नायब परीक्षक होविन्द्र बोगटी के अनुसार वीरगंज से काठमांडू दिशा आबि रहल ना 5 ख 297 नंबर के यात्रुवाहक बस से ललितपुरक 18 वर्षक साजन थापा पकड़ायल अछि। उनका संग से ब्राउन शुगर 3 ग्राम भेटल अछि। ओहि बस में सवार ललितपुर के 18 वर्षक विनोद खड़की से नशीला दवाई नाइट्रोवेट 37 टैबलेट भेटल डीएसपी बोगटी के कहब अछि। प्रभाग नागढुंगा के प्रमुख ज्ञान बहादुर खड़का के नेतृत्व के टोली चेक जांच के क्रम में हेटौड़ा से काठमांडू दिस जा रहल ना 4 ख 7435 नंबर के यात्रुवाहक बस चेक जांच करबाक क्रम में नागार्जुन के 33 वर्षक सुंदर खड़का के पकड़ने अछि। ओकरा से नशीला दवाई फेनार्गन 17 एम्पुल, नुफीन 17 एम्पुल आ डाइजेन 17 एम्पुल भेटल बताओल गेल अछि। अब अंतर्राष्ट्रीय समाचार। नाइजीरिया में अज्ञात बंदूकधारी चलौने अंधाधुंध गोली प्रहार से 66 गोटे के मृत्यु भेल अछि। नाइजीरियाक उत्तरी राज्य कादून के काजुरू में 66 गोटे के जान गेल स्थानीय अधिकारी सब जानकारी देलक अछि। मृत्यु भेल में से 22 गोटे बाल बालिका आ 12 गोटे महिला रहल राज्य के सरकारक प्रवक्ता सैमुअल अरोवन जानकारी देने अछि। आक्रमण कर कारण विषय एखन धरि कोनो जिम्मेवारी नहीं लेने अछि। घटनास्थल में सुरक्षाकर्मी सबक टोली पठाकर सुरक्षा सतर्कता बढ़ाबऽ संगहि घटना के विषय में अनुसंधान करबाक कार्य भऽ रहल सरकारी अधिकारी सबक कहब अछि। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप राष्ट्रीय संकटकाल घोषणा कयलनि अछि। मेक्सिको संग के सीमा में देवाल लगाबऽ संसद बजट विनियोजन नहीं केला बाद राष्ट्रपति ट्रंप संकटकाल घोषणा कयलनि। संकटकाल घोषणा पत्र व्हाइट हाउस में संचारकर्मी सब संग बात करैत ओ आब मेक्सिको के संग अमेरिकी सीमा में देवाल लगा कऽ छोड़बाक बतौलनि। अपना निर्माण करय लागल देवाल से काज करबाक दावी सेहो केलनि। संकटकाल घोषणा संगे मेक्सिको के सीमा में देवाल लगाबऽ अपना करीब 8 अरब अमेरिकी डॉलर प्रयोग करऽ पेबाक बतौलनि अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर से। सप्तरी में ट्रैक्टर से पिसा कऽ एक बालिका के मृत्यु। प्रदेश नंबर 2 प्रदेश सभा का बैसार में कांग्रेसक अवरोध, बैठक स्थगित, समिति के सभापति सभक शपथ ग्रहण संपन्न। 20 दिन भीतरे जनकपुर धाम विमानस्थल से रात्रि उड़ान सेवा शुरू हेबाक प्रमुख जिलाधिकारी के दावी। भारतक जम्मू कश्मीर पुलवामा में बृहस्पति दिन भेल हमला प्रति कांग्रेसक सभापति देउवा से दुख व्यक्त। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप से राष्ट्रीय संकटकाल घोषणा, नाइजीरिया में अंधाधुंध गोली प्रहार से 66 गोटे के मृत्यु। बेस त अपन समाचार एखन लए एतबे। पल पल खबर तेज नजर देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।